नमस्कार। मिथिलाक्षर के अभ्यास में आइ मात्रा के अभ्यास के अंतर्गत री कारक अभ्यासक री कार के मात्रा के अभ्यास करब। जहिना अपने सब देवनागरी में री कार लगबै छियै, लगभग लगभग ओहने जे छै से एहियो में री कार के मात्रा लगतै। देखायल गेलै जेना क में री कार के मात्रा देवनागरी में गेलै, इएह आकार जे छै से री कार में प्रायः मिथिलाक्षर में सेहो उपयोग हेतै। एखन धरि अहाँके जेना बतायल गेल हर्ष उकार आ दीर्घ उकार में किछु एहन वर्ण जकर जे छै से हर्ष उकार आ दीर्घ उकार के मात्रा लगला से ओकर रूपे परिवर्तित भऽ गेलै, तहिना किछु एहन वर्ण एहनो एहियो में छै जाहिमे री कार के मात्रा लगला से ओकर रूप परिवर्तित भऽ जाइ छै। तऽ सर्वप्रथम जकर रूप परिवर्तित नहि हेतै और ई मात्रा से जे लगेबै री कार से देखियौ। सर्वप्रथम ख लिअ। ख अपने सब केना लिखै छियै? एना कऽ ख बनेलहुँ आ इएह मे एना कऽ री कार के मात्रा लगा दियौ। पुनः देखियौ, एना कऽ ख बनेलहुँ आ इएह मे जे छै से री कार के मात्रा लगा दियौ। फेर देखियौ, ख बनेलहुँ आ इएह मे री कार के मात्रा लगा दियौ। तहिना ग देखियौ, ग केना बनबै छियै? एना केलहुँ, ई एना और ई एना कऽ देलियै, इएह मे री कार के मात्रा लगा दियौ। एना बनेलहुँ, ई केलहुँ, एतऽ डाँडि देलियै, एहि कात डाँडि नहि होइ छै, इएह मे छै से ऋकार के मात्रा लगा दियौ। तऽ ई ग मे ऋकार के मात्रा भेल। तहिना ज मे देखियौ, ज मे केना ऋकार के मात्रा लगतै। ज केना बनबै छी अपने सब? एना कऽ ई बनेलहुँ, एना कऽ ई बनेलहुँ, इएह मे ऋकार के मात्रा लगा दियौ। भऽ गेलै ज मे ऋकार के मात्रा। पुनः देखियौ, एना कऽ बनेलहुँ, ई इएह मे ऋकार के मात्रा लगा देलियै, ज मे ऋकार के मात्रा। तहिना प मे देखियौ, प अपने सब केना बनबै छलहुँ हेँ? ई एना कऽ आकृति बनेलहुँ घुमा कऽ कनि, आ इएह मे ऋकार के मात्रा लगा दियौ, लाइन दऽ देलियै, ई भऽ गेलै प मे ऋकार के मात्रा। तहिना पुनः देखियौ, ऋकार के मात्रा लगा देलियै। पुनः देखियौ, डाँडि देलियै, एना कऽ ई बनेलहुँ आकार, ऋकार के मात्रा देलियै, ऊपर मे डाँडि देलियै, तऽ प मे ऋकार के मात्रा हो गेल। तहिना स मे देखियौ, दंत स अपने सब जकरा कहै छियै, ई वाला स, ई सब केना बनबै छै देवनागरी मे? एना कऽ आकृति अनलहुँ, एतऽ तक अनलहुँ, एकरे नीचा लऽ जाकऽ ऊपर मिला देलियै, तऽ एहिमे एना कऽ ऋकार के मात्रा लगा दियौ, ई भऽ गेलै स मे ऋकार के मात्रा। आब किछु एहन वर्ण के चर्चा करब जाहिमे ऋकार लगला से ओकर रूप परिवर्तित भऽ जाइ छै। सर्वप्रथम देखियौ क, क मे जे ऋकार के मात्रा देवनागरी मे एना लगबै छियै, एहिमे जे बनतै ताहिके लेल विशेष आकृति बनबऽ पड़तै। एगो एना कऽ बनाउ, घुमा कऽ आनू, एकरा एना कऽ अन्दर मे हल्का सा मोड़ि दियौ, आ ई जे आयल अछि तकरा एना कऽ नीचा कऽ दियौ आ ऊपर मे डेन दऽ दियौ। मतलब एना कऽ अनलियै लाइन, ई ऊपर मोड़लियै, एकरा नीचा आनि कऽ मोड़ि देलियै, आ एतऽ जे लाइन आयल रहै तकरा एना कऽ नीचा आनि देलियै। पुनः देखियौ, एगो एना कऽ बनेलियै आकार, एकरा एना कऽ रखलियै, आ ई लाइन जे छै तकरा एना कऽ नीचा कऽ देलियै आ ऊपर मे डेढ़ दऽ दियौ, तऽ ई भऽ गेलै क मे ऋकार के मात्रा। पुनः देखियौ, एना कऽ एगो अनलियै, हल्का से अन्दर मोड़ि देलियै, आ एकरे जे छै से एना कऽ लाइन दऽ दियौ, ऊपर मे डेढ़ दऽ दियौ, तऽ ई भऽ गेलै क मे ऋकार के मात्रा। तहिना त मे ऋकार के मात्रा केना हेतै से देखियौ। देवनागरी मे त एना कऽ लिखै छियै, मिथिलाक्षर मे त एना कऽ घुमा कऽ लिखै छियै। एहिमे ऋकार के जे मात्रा लगतै से देखियौ, पहिने एते तक आनू आ एकरे जे छै से एना कऽ घुमा कऽ ऋकार लगा दियौ, ई हो गेलै त मे, ऊपर मे डेढ़ दऽ दियौ ऋकार के मात्रा। मतलब अपने सब जेना एना कऽ घुमाबै छलियै एतऽ तक, एकरा एतऽ तक नहि अनबाक छै, एकरा एतहिए तक अनलहुँ आ एकरे एना कऽ घुमा दियौ री जकाँ, ऊपर मे डेढ़ दऽ दियौ, ई हो गेलै त मे ऋकार के मात्रा। पुनः देखियौ, एना कऽ अनलहुँ एतऽ तक आ इएह मे एना कऽ घुमा दियौ, ऊपर मे डेढ़ दऽ दियौ, ई भऽ गेलै त मे ऋकार के मात्रा। तहिना द मे देखियौ, द अपने सब मिथिलाक्षर मे केना लिखै छियै? एना कऽ डेढ़ देलियै, एना कऽ अनलहुँ, एना कऽ दै छियै ई द, लेकिन एहिमे ऋकार के मात्रा जे लगतै तकरा देखियौ, एना कऽ एतऽ तक अनियौ, फेर एना कऽ अनियौ आ नीचा जे अनबै इएह मे एना कऽ ऋकार के मात्रा लगा दियौ। पुनः देखियौ, एना कऽ लाइन देलियै, एना कऽ अनलहुँ, एना कऽ एकरा जे नीचा अनलियै एतहे मे एना कऽ ऋकार के मात्रा लगा दियौ। पुनः देखियौ एक बेर, ई द लिखै छलियै आ द मे ऋकार के मात्रा केना एना कऽ अनलहुँ, एना कऽ ऊपर लगलहुँ, एना कऽ नीचा आनै छलियै तऽ इएह मे एना कऽ ऋकार के मात्रा लगा दियौ, भऽ गेलै द मे ऋकार के मात्रा। एना ब मे देखियौ, ब जे छै से अपने सब मिथिलाक्षर में एना के लिखै छी, लेकिन जहन ओहिमे मात्रा लगै छै तऽ रूप परिवर्तित भऽ जाइ छै। अहाँके बतेने छलहुँ च जकाँ भऽ जाइ छै। तऽ एकरा जे छै से पहिने च जकाँ एना कऽ बनाउ, बनेलहुँ, ऊपरमे ई दियौ, नीचा बिंदी दियौ, आ इएहमे जे छै से ई दिशामे एना कऽ ऋकार के मात्रा लगा दियौ। पुनः देखियौ, च के आकार एना कऽ बनेलहुँ, ब जकाँ बिंदी दै छलियै, दै छलियै, एहिमे एना कऽ री जकाँ लगा दियौ। ई भऽ गेलै ब मे ऋकार के मात्रा। आब एकटा आओर देखियौ, भ मे केना लगतै। भ मे जेना मिथिलाक्षर अपने सब भ केना बनै छै, एना कऽ सेब जकाँ आकार एना कऽ दै छलियै भ। एहिमे ऋकार के जे मात्रा लगतै तऽ एकरा एना कऽ आकार एतऽ तक आनू आ इएहमे एना कऽ ऋकार के मात्रा लगा दियौ। ई भऽ गेलै, ऊपरमे डेढ़ दऽ दियौ, भ मे ऋकार के मात्रा भऽ गेलै। पुनः देखियौ, एना कऽ अनलहुँ आ एतहिए आनि कऽ एकरा एना कऽ ऋकार के मात्रा लगा दियौ। दीर्घ इकार के जे मात्रा लगबै छियै, प्रायः अहाँके कनि डॉट भऽ रहल हैत जे ऋकार आ दीर्घ इकार के तऽ लगभग एहिना भऽ जाइ छै। दीर्घ इकार के जे मात्रा छै से एना कऽ नीचा मुँहे छै आ ई जे छै से ई सीधा जा रहल छै, या जा रहल छै तऽ कनि ऊपर साइड से एकर मुँह ऊपर मुँहे छै, एकर जे छै से ई नीचा मे दीर्घ इकार। तहिना एकटा आओर अक्षर देखियौ, ई तऽ भऽ गेल भ मे। ह मे जे लगतै, ह मे जे ऋकार के मात्रा लगतै तऽ एकरो रूप परिवर्तित हेतै। ह मे ऋकार के मात्रा लगतै, एना कऽ आकृति बनेलहुँ एना कऽ, आ एकरा एना कऽ दियौ, एहिमे ई लाइन लगा दियौ। ई हो गेलै ह मे ऋकार के मात्रा। जेनाकि अपने सब दीर्घ इकार के मात्रा ह मे जे लगबै छलियै तऽ एना कऽ डाँरि दै छलियै, एना कऽ अनलहुँ, एना कऽ अनलहुँ, एहिमे एना कऽ नीचा अनलियै आ एहिमे जे छै से एतबी एतऽ अनै छलियै, तऽ एहिमे ई नीचा के तरफ जा रहल छै, एहिमे ई ऊपर के तरफ समटायल जकाँ बुझा रहल छै। तऽ ऋकार मे ह मे जहन ऋकार के मात्रा लगतै तऽ ई आकार बनतै। ई दीर्घ इकार के छै मात्रा लगे जहन लगै छै तहन कहै छै दीर्घ उकार के। तहिना फेर देखियौ, पुनः देखियौ, ऋकार मे इकार के मात्रा, ह मे ऋकार के जे मात्रा लगेबै से एना कऽ ई आकृति बनेलहुँ, इएह मे एना घुमा दियौ आ एहिमे एगो आओर लगा दियौ। ई भऽ गेलै ह मे ऋकार के मात्रा। तऽ एखन अपने सब जे देखलहुँ तऽ ई देखलहुँ किछु एहन वर्ण जाहिमे रूप परिवर्तित भऽ जाइ छै। एहिमे मुख्यतः जे छै से क, त, द, ब, भ और ह। एकर क के जे रूप परिवर्तित भऽ जाइ छै ताहिके लेल बतेलहुँ एना कि आकृति बनाउ, एना कऽ मोड़ू आ एकरे जे छै से एना कऽ दियौ, ई भऽ गेलै क। त के बतेलहुँ, एना कऽ ई अनु आ एतबी से एना कऽ लगा दियौ, ई भऽ गेलै त। पुनः देख लियौ एक बेर, एना कऽ छलियै ने, एतबी अनु एकरा एना कऽ दियौ, ई भऽ गेलै त, ऊपर में डाँट दऽ दियौ। तहिना द मे द के बतेलहुँ, एना कऽ अनै छलियै नीचा, एकरा एना कऽ जे छै से मात्रा लगा दियौ, ई भऽ गेलै द। फेर ब मे, तऽ ब मे एना कऽ अनै छलियै नीचा ई, आओर एहिमे जे छै से एना कऽ लगा दियौ ब मे। भ मे एना कऽ भ बनेलहुँ, एतबी तक अनलहुँ, एना कऽ लगा दियौ, ऊपर में डाँट दऽ दियौ, भ भऽ गेलै। ह मे एना कऽ डाँट दियौ, ई एना कऽ अनू, एहिमे लगा दियौ। तऽ ई मुख्य रूप से जे छै से जकर जकर रूप परिवर्तित हेतै से अहाँके बतायल गेल क, त, द, ब, भ आ ह। आब किछु शब्द देखियौ एहिके आधार पर मे जे बनतै से देखियौ। जेना एकटा शब्द लिअ कृति। कृति क मे ऋकार के मात्रा से बतायल गेल, एना कऽ की कऽ देलियै तऽ भऽ गेलै क मे ऋकार के मात्रा, आ त मे दीर्घ इकार के मात्रा, हर्ष इकार के मात्रा छै तऽ एना कऽ बनेलहुँ, मात्रा लगेना अहाँके बतायल गेल छलै, ई भऽ गेल कृति। तहिना तृषा, तृषा एगो शब्द लिअ तृषा। त मे जहन लगतै ऋकार के मात्रा तऽ केना बनबै छलियै, एना कऽ अनलहुँ, एकरे एना कऽ घुमा दै छलियै त्रि, आ स केना बनबै छलियै, ई वाला ई स बनबै छलियै एना कऽ अनलहुँ, एहिमे आ के मात्रा लगा देलियै, भऽ गेलै तृषा। तहिना एगो शब्द देखियौ आदृत। आदृत केना बनेबै, मिथिलाक्षर देवनागरी में लिखलहुँ आद्री आ त, एकरा जे मिथिलाक्षर में लिखबै तऽ आ बनाउ पहिने, आ बनेलहुँ एना कऽ, अ जकाँ बनेलहुँ, मात्रा लगेलहुँ आ। द के लेल बतायल गेल एना कऽ अनै छलियै, एना कऽ एकरे जे एना कऽ नीचा मनबै, एना कऽ लगा दियौ द्री, आ त जे बनेबै एना कऽ त, ऊपर डेढ़ दऽ देतै, भऽ गेलै आदृत। तहिना हृदय देखियौ, हृदय ह मे री के मात्रा लागल छै, दा आ य, हृदय। एकरा मिथिलाक्षर मे केना लिखबै? ह के बतायल गेल है, ह के केना एना के एगो डेढ़ लिअ, एकरे नीचा मे आनू, एकरा एना के लगा दियौ, ऋकार के मात्रा एगो एतऽ डेढ़ दऽ दियौ, ही भऽ गेल। द, दा आ य केना बनबै छलियै? एना कऽ बनेलहुँ हृदय। पुनः एक बेर देख लियौ, ई एना कऽ बनेलहुँ, ह मे री के मात्रा, द बनेलहुँ, द आ य, हृदय। तऽ आइ अहाँके ऋकार के मात्रा बतायल गेल, जाहि के अंतर्गत ई बतायल गेल जे लगभग देवनागरी जकाँ ई के जे ऋकार के जे मात्रा छै, इएह आकार से लगै छै सबमे इएह आकार। लेकिन किछु एहन वर्ण बतायल गेल जाहिमे जे छै ऋ के मात्रा लगला से ओकर रूप परिवर्तित भऽ जाइ छै। किछु शब्द बना कऽ सेहो देखायल गेल। इएह हिसाबसँ अपना मने किछु शब्द सोचि सोचि कऽ प्रैक्टिस करू। आगाँ के अभ्यास में ए, ऐ, ओ, औ एहि सब पर में जे छै से चर्चा कयल जेतै। जय मिथिला।